हम तरुआ बना रहल छी। तऽ देखियौ तरुआ हम केना बनबै छी तकर हम देखा दै छी। लोहियामे हम तेल धऽ देलियै, तेल गरम होइ छै। एहिमे पिठार छै, चाउरके आटा, ओकरा हम पिसने छलियै फुला कऽ। आब एहिमे हम हरैद धऽ देलियै, नून दै छियै, सभटाके मिला लेब। एहिमे देखबै ज्यादा मोट अछि तऽ पानि धऽ देबै आ एकरा बढ़िआँसँ घोरि दै छियै, हाथसँ घोरि दै छियै तऽ पता चलतै जे कि गाढ़ छै कि पातर छै, से देख लै छियै। आ गाढ़े कऽ कऽ घोरब तरुआ लए। आब एहिमे हम आलूके तरुआ दै छियै। काटि कऽ रखने छलियै आलू, आलू कदीमा ई सब बनबै छियै तऽ सभटाके मिला लेब बढ़िआँसँ। आब तेल गरम भऽ गेलै, नीकसँ गरम भऽ जेतै तखन एहिमे तरुआ देबै। एहिमे सभटा तरुआके आराम आरामसँ धऽ देबै। जते तेल रहत ओहि हिसाबसँ एहिमे आलू देबै, किएकि तेलसँ ज्यादा तरुआ नहि दऽ देबै। तेलमे तरुआ डूमक चाही तते देबै। आब एकरा उल्टा दै छी आ गैसके फुल तेज नहि राखब, आधा पर राखब तऽ की हैत, तरुआ अहाँके अन्दरमे सिद्ध भऽ जेतै, धीरे धीरे पूरा सिद्ध भऽ जेतै। आ गैस जे तेज रखबै तऽ की हैत, ऊपरमे अहाँके लाल भऽ जायत आ जरि जायत आ अन्दर सिद्धे नहि हैत, काँचे रहि जायत। ओहि दुआरे गैसके कम राखब। आब ई तरुआ बनि गेल, निकालै छी सभटाके। आब एहिमे कदीमा छलियै काटि कऽ रखने, तऽ एहिके बनबै छियै। एहिके मिला लेब सभटाके। आब एहिमे तेल दै, तेलमे धऽ दै छी। एहिमे कमे कऽ देबै तरुआ, जतबे तेल रहत ओहि हिसाबसँ देबै। आब एकरा उल्टा देलियै। आब ई कदीमा तरुआ बनि गेल। आब एहिमे हम परोड़के तरुआ बनबै छियै। परोड़ोके दू फाँक कऽ काटि लेब आ तहन बनायब। आब परोड़के तरुआ धऽ देलियै। आब परोड़के हम निकालै छियै। परोड़ो तरुआ बनि गेलै। देखै छियै तरुआ देखिएके कते नीक लगै छै। आब हम पापड़के छानै छी। पापड़ोके अहिना उल्टा उल्टा कऽ छानि लेब। पापड़के ज्यादा लाल नहि करबै, अहिना बनायब तरुआ पापड़। आ ई वीडियो केहन लागल से बताउ। यूट्यूब पर देखै छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ देबै आ फेसबुक पर देखै छी तऽ फॉलो कऽ लेब। धन्यवाद।